रेडियंस क्लासेसके द्वारा जे R T S C exam conduct कयल गेलैए, ओकर परीक्षा आब खतम भऽ गेलैए आओर अपने सब देख रहल हेबै कि विद्यार्थी सब परीक्षा दऽ कऽ सब आदमी निकलि रहल छथि। आब हिनका सबसँ जानबनि कि केहन क्वेश्चन पेपर छलैए, की केना हिनकर अनुभव रहलनि हेँ, से जानबाके प्रयास करबै। की नाम भेल अहाँके? लक्ष्मी कुमारी। कतऽसँ एलहुँ हँ? बहरबासँ। कोन क्लासमे पढ़ै छी? सेवेंथ। केना पता चलल एहि एग्जामके बारेमे? गूगलसँ। आओर केहन अनुभव रहलै, केहन पेपर छलै? बढ़िआँ छलै। पेपर टफो छलैए? हँ हँ। की उम्मीद अछि कि अहाँ पास कऽ जेबै? हँ। अहाँके की नाम? गुरुदत्त कुमार झा। कोन क्लासमे पढ़ै छी? क्लास सेवनमे। घर कतऽ अछि? बहुअरबा। तऽ अहाँके एहि परीक्षाके बारेमे केना पता चलल? सर, हमर एकटा दोस्त फेसबुक चलबै छलै, फेसबुक चलबै छलै। ओ फेसबुकपर ओकरा देखलकै तऽ वएह सबके कहलकै, तऽ वएह पता चललै फेसबुकसँ। परीक्षा केहन रहल? सर, ठीक छलै। हँ, बहुत नीक। हँ। मतलब अहाँ पास कऽ जेबै? हँ सर। ई उम्मीद कऽ सकै छी ने? हँ सर, उम्मीद कऽ सकै छियै। अहाँके की नाम भेल? शिखा कुमारी। कतऽ घर भेल? बहरबा। तऽ मतलब अहाँ सब सब आदमी बहरबे से आयल? हँ हँ। तऽ अहाँके केना पता चलल? हमरो सबके वएह फेसबुक पर देखने छलियै, ओतहिसँ पता चललै। की नाम अछि? प्रिया कुमारी। कतऽसँ एलियै? दरभंगा। केना पता चलल एहि एग्जामके बारेमे? फेसबुकसँ। कोन क्लासमे पढ़ै छी? सेवेंथ। क्वेश्चन पेपर केहन? बढ़िआँ छलै। पास कऽ जेबै? की बनबाके अछि? डॉक्टर। रेडियंस क्लासेसके डायरेक्टर कैप्टन ए के झा छथि, हुनकासँ जानब। सर, अपनेके कोचिंग द्वारा second R T S C टेस्टके आयोजन कयल गेलै, 3 पालीमे ई पूरा एग्जाम भेलैए, तऽ कतेक बच्चा शामिल भेलै एहिमे? लगभग टोटल 800के लगभग बच्चा शामिल भेलैए आओर आर टी एस सी के लास्ट सेशन छै। एकर बाद आर टी एस सी नहि हेतै। Maybe after board exam finishes, which is planned for Feb and March for Bihar board as well as CBSE board, then we may conduct RSAT, that is Radiance classes scholarship cum admission test जे छै से मे बी। लेकिन आर टी एस सी आइ लास्ट छलै। आब एकर बाद R T S C conduct नहि हेतै। आब आर टी एस सी मे बहुत बढ़ि चढ़िकऽ बच्चासभ भाग लेलखिन हेँ। सेशन 1 जे 18 दिसम्बरके भेल छलैए तहूमे आओर आइ जे 22 जनवरीके एग्जाम भेलैए तहूमे बहुत दूर दूरसँ बच्चासभ एलखिन हेँ। आओर एजुकेशनके प्रति जे जागरूकता छै बच्चा सभमे एज वेल एज पेरेन्ट्समे, ओ बहुत बेसी बढ़ि रहल छै। आओर आइ काल्हिके जे युग आबि गेलैए, कॉम्पिटिशन बहुत बेसी छै, तऽ प्रिपरेशन जे छै आब कनि पहिल जमानाके जे प्रिपरेशन छलैए ओहि टाइपके प्रिपरेशन आब नहि चलतै। जेना हम जहिया आइ I T के तैयारी करै छलियै, जाहि हिसाबसँ हम प्रिपरेशन करै छलियै, आइके बच्चा ओना प्रिपरेशन कऽ कऽ ओहि जगहपर नहि पहुँच सकै छै, कियाकि कॉम्पिटिशन बहुत बेसी बढ़ि गेलैए। आओर ओहिके कॉम्पिटिशन जतबा बढ़लैए, नम्बर ऑफ स्टूडेंट जतबा बढ़लैए, ओहि हिसाबसँ आइ I T आओर नीटमे जे छै सीट्स नहि बढ़लैए। एहन नहि छै जे टैलेंटके अभाव छै हिन्दुस्तानमे, टैलेंट बहुत छै, लेकिन ओहि हिसाबसँ सीट नहि बढ़लैए। गवर्नमेंटोके एहि दिस ध्यान देबाक चाही जे number of medical colleges and as well as number of engineering, premium engineering college like IITs and NITs, triple ITs and central university के जे engineering college छै, ओकर सबके नंबर इंक्रीज करबाक चाही। तऽ अहाँके जे एग्जाम आइ भऽ रहल छै, एहिमे पेरेंट्स सबके आओर बच्चा सबके केहन रुझान छै? पेरेंट्स आओर बच्चाके बहुत सुन्दर रुझान छै। बच्चा एज वेल एज पेरेंट्स जे छै बहुत बेसी एक्साइटेड छै। आओर पेरेंट्सोके आ बच्चोके जे छै आब एजुकेशनके प्रति जे झुकाव छै से बढ़ि रहल छै धीरे धीरे। हमर अहाँके जे सोसाइटी आब बुझि रहल छै जे जिन्दगीमे जे छै अगर हमरा अपन सोच बदलबाक अइ, धनसँ अहाँके रहन सहन बदलि सकैए लेकिन धनसँ सोच नहि बदलै छै। एजुकेशन जे छै अहाँके सोचके बदलि दै छै। तऽ एजुकेशन कम्पल्सन छै। आओर आइ काल्हि जे कलयुग छै तऽ धनके बिना धर्मो नहि होइ छै। आओर जे आइ काल्हिके सिनारियो चलि रहल छै, ओहिमे अहाँके एजुकेशनके बिना धन कमेनाइ कनि मुश्किल भऽ रहल छै। ओनाहु जे छै एंटरप्रेन्योरशिपमे इण्डिया एखन बहुत बढ़िआँ कऽ रहल छै। वर्ल्डके सबसँ पैघ कंट्री छै जतऽ सबसँ बेसी स्टार्टअप लागि रहल छै। आओर स्टार्टअप लगलासँ की भऽ रहल छै? जॉब क्रिएट भऽ रहल छै। तऽ जॉब क्रिएट भऽ रहल छै। लोक कहै छै अनएम्प्लॉयमेंट। हम अगर जतबा भीतरसँ देखलियै, 23 साल हम नौकरी केलहुँ हेँ, एखनो दिन दुनिआँसँ जुड़ल रहै छियै। अनएम्प्लॉयमेंट नहि छै। आदमीके जते ऑर्गेनाइजेशन छै, ओकरा वर्करके कमी छै, कियाकि मतलब स्किल्ड वर्करके कमी छै। स्किल वर्करके बहुत बेसी कमी छै। एना जेना इन्फोसिस देखबै, टीसीएस देखबै, ईसब नॉर्मल इंजीनियरिंग कॉलेजसँ ग्रेजुएटके हायर कऽ कऽ ओकरा ट्रेन केलक साल भरि, तहन ओकरा फेर अनएम्प्लॉयमेंट दै छै। वएह जे छै, बढ़िआँसँ बच्चा पढ़तै, बढ़िआँसँ ट्रेन रहतै, बढ़िआँ इंजीनियर रहतै, बढ़िआँ डॉक्टर रहतै, तऽ सिचुएशन डिफरेंट रहतै। अहाँके एकटा ड्रीम छलए कि अपना मातृभूमि पर जाकऽ बच्चा सबके पढ़ेनाइ। चूँकि अहाँ अपना जिन्दगीमे सेहो एतेक रास प्रॉब्लम फेस केने छी पढ़ाइ लिखाइके दौरान कि नीक गाइडेंस, गाइड नहि भेटै छलैए, नीक ऑर्गेनाइजेशन नहि छलैए, जाहिके लेल शिक्षाके लेल एतऽसँ पलायन होइ छलैए। ओहिके रोकबाके लेल अहाँ एकटा सार्थक प्रयास कऽ रहल छी। ताहिमे जे मिथिला क्षेत्रके लोकसब छथि, जाहि तरहे बढ़ि चढ़िकऽ हिस्सा लऽ रहल छथि, अपना बच्चा सबके प्रेरित कऽ रहल छथिन कि आब अपने शहरमे पढ़ू, तऽ एकरा आब अहाँ कोन तरहे देखै छी? देखियौ, मिथिला हमेशा जे छै से ज्ञानके भूमि रहलैए आओर आइयो छै। लेकिन पहिले जे ज्ञानके भूमि छलै, तऽ देखाइ छलै मिथिलामे जे ज्ञानी सब छथिन, किएकि ओ एतऽ रहै छलखिन। आइ जे छै कम्प्लीट माइग्रेशन भऽ रहल छै। आइ अहाँ हमरा तऽ वर्ल्डके 90% कंट्री लगभग गेल छी। जतऽ जाउ, ओतऽ इंडियन छै। आओर ऑब्वियसली आउट ऑफ इंडिया जे इंडियन छै, ओ they are on high level, ओ बहुत ऊँच पर छै। नासा हम गेल छलहुँ हेँ 2013-14मे। कनिया छलथि, बच्चा छलै सङ्गे। ओतऽ मतलब 40% साइंटिस्ट इंडियन साइंटिस्ट छै। तऽ टैलेंटके ओतौ अभाव छै। तऽ कनि जे छै शिक्षाके प्रति जागरूकता आबि रहल छै, लेकिन कनि हमरा सबके एकेडमिक्सके जे छै से जे डायरेक्शन, जाहिमे डायरेक्शनमे हमसब लऽ कऽ जा रहल छी, ओना पूरा हिन्दुस्तानेमे भऽ रहल छै एना, लेकिन स्पेशली जे हम मिथिलाञ्चलमे देख रहल छियै, एकेडमिक सेक्शनके आदमी जे छै बुकिश पैटर्न, मेमोराइजिंग पैटर्न पर लऽ जा रहल छै। बुकिश आओर मेमोराइजिंग पैटर्न पर ज्ञान अहाँ अर्जन नहि कऽ रहल छियै, लर्निंग नहि भेट रहल अइ। अहाँ मेमोराइज कऽ रहल छियै, एग्जाम लिख रहल छियै, नंबर आबि रहल अइ। ओहि नंबरके कोनो वैल्यू नहि छै। कोनो बच्चाके 10th सीबीएसईमे 99% आबि जेतै, 12th सीबीएसईमे 99% आबि जेतै, ओहिसँ की होइवला छै? कोनो वेटेज नहि छै ओकर। हँ, ठीक छै, हँ, आयल अइ। लेकिन अहाँ वएह अगर ज्ञान अर्जन कऽ रहल छियै, कॉन्सेप्चुअली चीजके अहाँ सीख रहल छियै, स्पेशली साइंस एंड मैथमेटिक्स, ठीक छै, जेकि नीट आओर जेई लए कम्पल्सन छै, तऽ साइंस मैथमेटिक्सके अहाँ बढ़िआँसँ अगर सीख रहल छियै, तऽ बढ़िआँ कॉलेज अहाँके भेटत। कॉम्पिटेटिव एग्जामसँ अहाँ क्रैक करबै, बढ़िआँ अहाँके कॉलेज भेटत। बढ़िआँ कॉलेज एहि दुआरे चाही कि ओतऽके शिक्षा व्यवस्था, इन्फ्रास्ट्रक्चर, माहौल, तकर बाद जे छै ओतऽके एकटा एकेडमिक सिनेरियो डेवलप होइ छै। ओहिमे बच्चा जे छै, ककरा सङ्गे अहाँ रहि रहल छी, कोन सोसाइटीमे रहि रहल छी, सब बहुत मैटर करै छै। हम अहाँ सङ्गे 10 दिन रहब ने, तऽ मीडियाके 10टा चीज सीख लेबै। अहाँ हमरा सङ्गे 10 दिन रहब, तऽ एजुकेशनके 10टा चीज सीख लेब। तऽ केहन टाइपके माहौल छै? बढ़िआँ इंजीनियरिंग कॉलेज, ओतऽ बढ़िआँ टीचर सब छथिन, बढ़िआँ इन्फ्रास्ट्रक्चर छै, बढ़िआँ लैब छै, सिलेबस बहुत सुन्दर जकाँ डिजाइन कयल गेल छै, असाइनमेंट, प्रोजेक्ट बहुत तरीकासँ ओतऽ देल जाइ छै, जेना आईआईटी, एनआईटी सबमे छै। बढ़िआँ बढ़िआँ मेडिकल कॉलेज जे छै, तऽ ओतऽ बच्चाके पहुँचनाइ जरूरी छै, जे बच्चाके ओवरऑल डेवलपमेंट होइ। ओहि लए जे छै बच्चा एखनेसँ जे कॉन्सेप्चुअल पढ़ाइ करतै। आब जे छै हमरा सब टाइममे 12thके बाद इंजीनियरिंग आओर मेडिकल लए लोक तैयारी करऽ जाइ छलै। तकर बाद देखलियै 10माके बाद जाइ छलै। आब आइ काल्हि देख रहल छी, छठे सातमासँ बच्चा सबके तैयारी करायल जा रहल छै, कियाकि कॉम्पिटिशन बढ़ि गेलैए। तऽ बच्चाके जे छै वेल प्रिपेयर्ड हेतै। कनि कॉन्सेप्चुअली जेनाइ कम्पल्सन छै। कॉन्सेप्चुअली अगर अहाँ नहि जेबै, अहाँ किछु नहि कऽ सकै छी। तऽ कॉन्सेप्चुअली जाइ लए जे छै, ओहिमे कनि पेरेन्ट्सके सेहो अवेयरनेस चाही, जे बच्चा तऽ बच्चा छियै, ओकरा तऽ ज्ञान नहि छै, तऽ ओकरा के ओकरा ई सब आइडिया देतै? आ तकर बाद जे छै एजुकेशन इंस्टीट्यूट सब जे छै, ओकरा सबके टीचरके, चाहे एजुकेशन इंस्टीट्यूट जे चला रहल छथि, हुनका सबके एहि थीमपर सिलेबस डेवलप करबाक चाही, क्लासके लेक्चर एहि थीमपर हेबाक चाही, जे बच्चा सब कॉन्सेप्चुअली साइंस आओर मैथके सीखै। की नाम अछि अहाँके? भव्या झा। केना पता चलल एहि एग्जामके बारेमे? हम एतहि पढ़ै छियै। एतहि पढ़ै छी। की बनबाक अछि? डॉक्टर। तऽ एहिबेर जे परीक्षा देलियै यऽ, केहन छलैए क्वेश्चन पेपर? बढ़िआँ छलै। पास कऽ जेबै? हँ, शायद। मतलब कॉन्फिडेंस कम छै? मतलब परीक्षा क्वेश्चन पेपर टफ छलैए की? हँ, छलै तऽ कनि टफ। कनेक टफ छलैए। चलू, बेस्ट विशेज। अहाँके की नाम अछि? खुशबू कुमारी। कतऽ घर अछि? हरसुबार। हरसुबारसँ आयल छी। केना परीक्षाके, एहि परीक्षाके बारेमे केना पता चलल? इएह इएह ट्यूशनमे पढ़ै छी हम। तऽ क्वेश्चन पेपर केहन छलै? अच्छा छलै। की बनबाक अछि? इंजीनियर। तऽ अहाँ इंजीनियर बनी, ई शुभकामना अछि हमर। अहाँके की नाम अछि? हमर नाम रिया कुमारी अछि। अहाँके की नाम अछि? रिया कुमारी। घर कतऽ अछि? मझौरा। की बनबाक अछि? डॉक्टर। तऽ अहाँके एहि परीक्षा आर टी एस सी परीक्षाके बारेमे केना जानकारी भेल? हम एतहि पढ़ै छियै तऽ एतहिसँ जानकारी देल गेलै कि एतऽ परीक्षा हेतै, तऽ ताहि दुआरे एहिमे भाग लेलियै। तऽ केहन लागि रहल अछि कि अपने शहरमे अपने घरमे रहि कऽ अहाँके परीक्षाके तैयारी भऽ रहल छै, नीक संस्थानमे पढ़बाके मौका भेट रहल अछि? नीक लागि रहल छै कि कतहु बाहर नहि जाय पड़लै पढ़ाइ करै लए। आओर जे बच्चा सब बाहर जाइ छथिन हुनका सबके किछु कहऽ चाहबनि? हँ, कि बाहर अगर एतऽ छै ई छै सुविधा तऽ फेर बाहर किए जाइके छै, एतहिसँ पढ़ि लेथिन। आओर एतऽ ओतऽ ज्यादा फी छै, ओहिसँ कम फीमे एतऽ ओहन सुविधा भेट रहल छै तऽ फेर बाहर किए जेतै। तऽ अहाँ पछिला एक सालसँ एतऽ पढ़ि रहल छी, तऽ फैकल्टी सबके केहन कॉपरेशन भेटैए अहाँके? फैकल्टी बहुत मतलब बहुत सपोर्टिव छथिन। अहाँ जखन भी किछु भी पुछबै तऽ ओ हमेशा रिपोर्ट करै छथिन। आओर अगर अहाँके क्लासमे किछु समझमे नहि आबैए तऽ अहाँ फेर डाउट सेशनपर जाकऽ कखनो भी कोनो भी टीचरसँ मिल सकै छी, कखनो भी डाउट अपन क्लियर कऽ सकै छी। मतलब डाउट क्लासेसके रूपमे अहाँके यदि प्रॉब्लम अछि तऽ अहाँ जाकऽ ओतऽ कखनो क्लियर कऽ सकै? कखनो भी। बेस्ट विशेज अछि, अहाँ जरूर डॉक्टर बनी। आओर किछु बच्चा सब छथि, हुनको सबसँ बात करै छी। की नाम अछि अहाँके? हरिओम मिश्रा। कतऽ घर अछि? मदारपुर, दरभंगा। तऽ अहाँके ई आर टी एस सी एग्जामके बारेमे केना पता? दोस्त बतेलक हमरा। कोन क्लासमे पढ़ै छी? एखन हम 9 मे पढ़ै छी। 9th पढ़ै छी। की ड्रीम अछि, की बनबाक अछि? मेडिकल निकाले, मेडिकल डॉक्टर बनाके यऽ। डॉक्टर बनबाक अछि। केहन लागि रहल अछि कि जे परीक्षा देलियै यऽ, क्वेश्चन पेपर केहन छलै? ठीक छलै, नॉर्मल छलै, मॉडरेट, ना बेसी हार्ड। मॉडरेट छलै? हँ। तऽ पास कऽ जेबै? हँ। अहाँके की नाम अछि? नूतन कुमारी। कोन क्लासमे पढ़ै छी? 11th। अहाँके एहि परीक्षाके बारेमे केना पता चलल? हम यहीं पढ़ै छी, यहीं पढ़ै छी। पढ़ै छी। तऽ एक चीज कहू जे एतऽ जे फैकल्टी सब छथि, अहाँके कोनो चीज दिक्कत होइए तऽ केना कॉपरेट करै छै? डाउट क्लासमे जाकऽ सॉल्व सर से बात करके। मानि लियौ कोनो सब्जेक्टमे कोनो प्रॉब्लम आबि गेलै तऽ ओ डाउट क्लासके जे टीचर सब रहै छथिन से डाउट क्लासमे हमेशा अवेलेबल रहै छथिन? हँ।